के चिकन बनि रहल यऽ कम ठीक से छै। कम 3.5 किलो बनि रहल यऽ। ठीक। एहिमे अहाँके पहिले तेल देली, ठीक छै? ठीक छै। आ एहिके बाद अहाँके खड़ा मसाला दैके छै। खड़ा मसाला दऽ देलखिन देलियै। ठीक। और एहिके बाद अहाँके तेजपात दैके छै। ठीक छै। ई लिअ, अहाँके तेजपात पड़ि गेल 4 से 5 गो। ठीक छै। ठीक छै। एहिके बाद भऽ गेल अहाँके अपनेके कुछ निकालै छथिन। 6 गो भऽ गेल अहाँके सूखा मिर्ची। 5-6 टा सूखा मिर्ची देलखिन अहाँके हेँ। हल्का कनि एकरा भूनै के छै, ठीक छै? ठीक। एहिके बाद अपने के ई भऽ गेल अहाँके लहसुन के पेस्ट। अच्छा। और आदि। आदि जे कुटने कुटलखिन है किशन। हाँ, कुटलखिन किशन। हाँ। ओकरा दऽ रहल छी अभी। ठीक छै। अहाँके पड़ि गेलै। ठीक। बनि रहल छै कनि, एकरा कनि मैरिनेट करऽ पड़तै 2 मिनट। ठीक छै। भऽ गेल छै। ओहिके बाद अहाँके रेसिपी बता रहल छी अहाँके, ई सब चिकन केना बनब, अहाँके भौकाल लगत। ठीक छै, मतलब खाय के स्वादिष्टे अलग मजा एतै। अलग मजा आते। हाँ, देखियौ। अहाँके चिकन पड़ि रहल यऽ। चिकन पड़ि गेलै। देखियौ, ई रेसिपी अहाँके अगर घरमे बनबाक हुए ठीक छै। अहाँ बना सकै छियै। ठीक। अहाँके घरमे बनबाक हुए तऽ बनि जायत। ठीक छै, जेना जेना अहाँ स्टेप बतेलियै या ओहिना ओकर फॉलो करैत करैत। देखियौ। हाँ, देखियौ। अपनेके आब एकरा अहाँके कनि 5 मिनट भुगा देबै, ठीक छै? ठीक छै। एकरा भुगा देबै 5 मिनट। ठीक। देखियौ, एकरा ढकि दैके छै। देखियौ, ई अपनेके अहाँके ढकि रहल छै, ठीक? ठीक छै। आब एकरा अहाँके 10 मिनट कमसँ कम छोड़ि देबै अहाँके। 10 मिनट एकरा छोड़ि देबै। देखियौ। अपना मुंडमे चावल के दियौ। चावल अहाँके अपने भेल, चावल बनि रहल यऽ। ठीक छै, एहिमे कते देर लागि जेतै? एहिमे अहाँके अपनेके लगत, चावलमे अहाँ देबै, भऽ गेल 2 किलो चावल छै, 2 किलो चावलमे अहाँ कमसँ कम नहियो तऽ 4 लीटर पानी। ठीक छै, 4 लीटर पानी अहाँ दऽ देलियै एहिमे। ठीक छै। पानी दऽ देलियै। एहिके बाद अहाँके ई कनि जे चावल छै ने, चावल। बुझि गेलियै। 2 लीटर पानी फूलै लए दऽ देबै साइडसँ। ठीक। ओकरा फूलि कऽ 10 मिनटके बाद फेर चावल बनबैके छै 4 लीटर पानीमे। ठीक छै। अहाँके 4 लीटर पानीमे चावल बनि रहल छै। अहाँके ई भऽ जायत कमसँ कम नहियो तऽ 20 से 30 मिनट तक ई खतम, बुझियौ ने आधा घंटा तक। आधा घंटा में बुझियौ चावल बनि कऽ तैयार। बढ़िआँसँ। बढ़िआँसँ पूरा कंप्लीट। एकदम फ्रेश फरहर एकदम। ठीक छै, ठीक छै। हँ, जेना कि शानदार कतौ बिरयानी खा रहल छी। शानदार बिरयानी खा रहे, जेना पुलाव लागि रहल है। हँ, बुझि गेलियै, बुझि गेलियै अहाँके। छूटत नहि। ठीक छै, ठीक छै, चलू धन्यवाद। अहाँके भऽ गेल अपने के ई सब प्याज पड़ि गेल छै, ठीक? ठीक छै। ए, नहि नहि, बंद करू, बंद करू। ई भऽ गेल, 20 मिनट भऽ गेलै। आब एकरा निकाल खोलबै, देख लियौ। देखियौ, खोललखिन है पूरा। एकदम से प्याज, नमक, हल्दी दऽ कऽ एकरा भुगा दे रहल छी कनि देर। ठीक छै। भुगा कऽ प्याज दऽ देलियै और नमक दऽ देलियै, हल्दी दऽ देलियै, एकरा चला देलियै, कनि चला कऽ आब यहाँ खूब नीक से एकरा चारू कात घुमा घुमा कऽ अपने जाहिसँ सबटा एडजस्ट भऽ जाय। हँ, एकरा अपने के आब कते 10 मिनट कनि प्याज के कनि गलऽ देबै। गलऽ देबै, ठीक छै। एकरा ढकि दै छियै। ठीक छै, ढकि। ओकर बाद मसाला आगे। ठीक ठीक छै, ठीक। 20 मिनट हिनकर कंप्लीट भऽ गेलनि झपलाहा वाला, आब हटि रहल छै। देखियौ, पूरा हमहूँ देहाती भाषामे बाजि रहल छी। ई अपने के अहाँके गरम मसाला भेल। हँ, ई गरम मसाला दऽ रहल छथि अनिल भाई, देखियौ। पुड़िया तात्काल दै छियै। एहिके बाद ऊपर से अहाँके खड़ा मसाला कुटि कऽ पिसुआ ठीक छै। पीस कऽ देखियौ। ठीक छै। ई भऽ गेल अहाँके मटन मसाला। मटन मसाला। चिकन में मटनो मसाला देल जाइ छै, जाहिसँ टेस्टी बढ़े। टेस्टी और स्वाद बढ़े। एकटा हवा देखियौ, चाउमीन अपन जे छै से अपन बढ़ा के दोकान, अपन मोमो खा रहल छथि। एम्हर भऽ देखियौ। गेल अहाँके मिर्ची पाउडर। ठीक छै। हमर कहैके मतलब ई छलै कि रवि अपन दोकान बढ़ा के आयल आ बेचारा अपन बैस कऽ मोमो खा रहल छथि। ई भऽ गेल अहाँके ठीक छै। चिकन मसाला। चिकन मसाला। ई भऽ गेल अहाँके ग्रेवी गाढ़ा करे वाला, मतलब धनिया ठीक पाउडर। छै। एहिसँ ग्रेवी अहाँके बनत। अहाँके सब मसाला पड़ि गेल। ठीक छै। आब अहाँके एहिमे अहाँके धनिया पत्ता ऊपर से दैके छै, या तऽ अहाँ अभियो दऽ सकै छी, नहि तऽ ऊपरो। ऊपरो से दऽ सकै छी, बुझि गेलियै। अभी हम अहाँके मसाला दऽ देल छियै, पूरा मसाला। ठीक छै। आ ऊपर से हम धनिया पत्ता दऽ देबै। भऽ गेल अहाँके चिकन। पूरा ए वन। एकदम भौकाल। भौकाल। ई अहाँके अपने तैयार। अच्छा, ई भुजा भुजा गेल छै या आब कनि भुजाइमे आओर टाइम लगतै एकरा? अहाँके एहिमे टाइम लगत आब कम से कम नहि तऽ 20 से 25 मिनट और अहाँके चिकन तैयार भऽ गेल। नहि नहि, तऽ अखन भुजा गेल छै या मतलब एकटा जे होइ छै या टेस्ट कऽ सकैया पीस? हँ, मतलब टेस्ट कऽ सकै छी। अखन टेस्ट कऽ सकैया पीस निकालि हँ, कऽ? कऽ सकै। अच्छा। ई अहाँके भऽ गेल, चिकन बनि गेलै। कनि 10 मिनट बाद ई 5-10 मिनटके बाद आओर खूब नीकसँ अहाँ जे अगर चीखैके मोन हुए तऽ चीख सकै छी। ठीक छै। ई भऽ गेल अहाँके 10 मिनट, कम से कम 20 मिनट छोड़ि देबै, चिकन बनि गेल छै। ठीक छै, ठीक छै। खाना पूरा रेडी, हमरा सबके पता लागि गेल। आब बस चावल परसतै, चावल देल जेतै एहिमे आ चिकन देल जेतै, तुरंत स्टार्ट खेनाइ। बैठे सब घीचै छै ना। यौ, हटू ने। सब घीच यो सर। अच्छा, हाँ, दियौ चावल दियौ, कोनो बात। एहिमे दियौ ने एक बेर आओर अहाँ चावल, अहाँ टाइट से दियौ ने। चावल खा लेबै सर भाई। बस बस। खा लेबै। पूरा। कथी कथी खा लेबै? औरो भऽ सकैया चावल। अरे हमरा जे तब एक बेर जाहि ने सर संगे लग आ 3 कर खेबै तऽ 2 बेर लऽ लेने रहै छियै चावल। मित्र तऽ पूरा अपटाइट भऽ जाब यार। पूरा। ई तऽ कम्मे अछि आओर प्रकाश हेतै। पागल भऽ जाए। हल्ला करैत रहब, करैत रहब। एके बार में तू फुल कऽ दै छी पतारो जोरे। नहि कऽ देबै तऽ। हां, ठीक है, दैया। ओकरा मुँह बंद कर, काम कर। से तो बात सही कहली कुछो। नहीं बाजू यार, सब्जी में नहीं बाजू। सिंहेश्वर भाई के वीडियो वीडियो आइया सिंहेश्वर भाई। जे सोना चांदी के काम करे है। हाँ हाँ। भाग चले, हाँ। सिंहेश्वर भाई के बड लाज है वीडियो में। कह चाहब अहाँ सबके, एकटा हमर मित्र छथि जिनकर नाम सिंहेश्वर भाई छथि, ओ वीडियो अबै में बड लाज, बड, मतलब लड़की नहि जेना लजाइ छै तहिना। बाप रे बाप। कनि अनिल। आ देखियौ, 6टा लेग पीस से हम सब 6 आदमी छियै, सब पत्ता पर एक एकटा के लेग पीस पड़तै। हाँ दे। आ देखियौ, हमरो हमरो पत्ता पर पड़ि गेलै लेग पीस। कमजोर लोग। विवेक ओ एकटा ओ जे की कहै छै, कथी जे मनी मिराज वाला अखने किछु वर्ड निकालने रहथि, लेकिन ओहि चीज के हम नहि आबऽ देब वीडियो में। दोस्ती वाला बात। इएह देखियौ, आइ अनिल आ विवेक के देख लियौ दोस्ती वाला बात। एहि टॉपिक पर हम बाद में वीडियो बनायब, अनिल आ विवेक वाला। अखन तत्काल सेहो 6 गो हेतै तऽ कनि। सुमित अपन स्टार्ट केलक, ठीके छै, आगाँ पढ़लै तऽ किया जे छै से सही बात छै। नहि नहि, बिल्कुल बिल्कुल। बिल्कुल। सिंहेश्वर भाई। सिंहेश्वर, नहि नहि नहि। फेर गेल है। कोनो बात नहि। आब देखियौ। रख दियो कनि। रख दियौ ने। हैया हैया। भऽ गेलै। जो टाइट से अनिल भाई, जो दुनिया में की है यो खाना पीना के अलावा? चुबू चुबू गर्द। हम बड प्रेम प्रेमता लोग खाना पीना के।